बेचतानी सरे आम लेलो। राखे। देखियौ आम कते नीक छै। अहूँ सब आम खेबै, खट्टा लगत। जी सब पानि केकरा केकरा चुअल बताउ तऽ। आम लेलो आम लेलो, बेचतानी सरे आम लेलो। हे ओहि तरमे लऽ ले, ओथी तरमे, ओतऽ ओतऽ अथी ल उजरा डिब्बा हेतै, सलाइ हेतै। हे हम राखि दै। शाम है धुआं धुआं। की भेल यौ साथी सब? जल्दी जल्दी लाइव में जुड़ू, कमेंट करू, अहाँ सब वीडियो के प्यार आशीर्वाद दियौ। और केहन लागैया वीडियो देखे में, कॉमेडी वीडियो, तऽ अहाँ सब कमेंट करके बताउ। कथी लिखल यौ? अच्छा, कथी? कथी लिखल यऽ समझ नहि आबैया हमरा। बिन तेरे न न न न दिल न लगन दिलदार सारे झूठे हैं। हेलो गाइस, तो गाइस कैसे आप सब और कहाँ कहाँ अहाँ सब लाइव में जुड़ल छी? कतऽ कतऽ हमर लाइव पहुँचल छै, कोन कोन जल्दी कोना से मे अहाँ सब पहुँचल कमेंट छै। कऽ कऽ बता दीजिए। जय मिथिला। जय मिथिला। कुमार जी welcome. तऽ अहाँ सब लाइव में जुड़ि जाउ फटाफट। किसी की याद सताएगी शराब। की भेल यौ साथी सब? अभी शाम के टाइम छै और फ्री नहि छियै की? अगर फ्री छी तऽ कनी देर आउ लाइव में और बात करू, कियाकि हम आइ 15-16 दिन पर लाइव एली ग। मान चलू ने 20 दिन भऽ गेल छै, टाइमे नहि मिलै छलै ताहि लऽ कऽ नहि अबै छलै ग। तऽ आइ सोचलियै चलि जाइ छियै लाइव, कनी साथी सब सब बतिया लै छियै। तऽ हमर साथी सब तऽ व्यस्त छै काममे, तऽ की कहू अहाँ सबके। हेलो गाइस, तऽ ककरा ककरा गाँवमे बियाह शादी के व्यस्त छियै से अहाँ सब कहू, आ कोन गाँवमे अहाँ सब नहि अहाँ छी। सबके स्वागत यऽ, welcome. स्वागतम स्वागतम फेनसँ अहाँ सब स्वागतम। नाराज भऽ गेलियै की? वीडियो पर नहि अबै छी अहाँ अहाँ सब। सब नाराज भऽ गेलियै की यौ? आइयो कियाकि अहाँ सब नहि कमेंट करै छियै वीडियो पर, ने लाइक करै छियै, ने शेयर करै छियै, किया? देखियौ, कमेंट करियौ ताकि अहाँके स्क्रीन पर अहाँके नाम शो करतै। जब कमेंट अहाँके करबै तबे अहाँके नाम आओर कमेंट दुनू शो करतै। ताहि दुआरे हम कहै छी, जो भी अहाँ लाइवमे जुड़ै छी ओ सब आदमी एकटा कमेंट कऽ दियौ, चाहे हाय हेलो कुछ भी लिखबै ने तऽ अहाँके I D हमारे सामने एतै। जे I D से अहाँ सब लाइवमे जुड़लियै ग, ओ I D हमरा शो करतै आ ओ कमेंट भी हम देख सकै छी। तऽ दुनू चीज हमरा देखे ला मिलतै। देखियौ तऽ देखियौ, अभी आलोक डगर, आलोक डगर जी अहाँके हाय जी गुड बोले, तऽ देखियौ ओकरा शो करै छै स्क्रीन पर। ठीक छै, तऽ एहि खातिर हम कहै छी, अहाँ जते दर्शक बन्धु छी, अहाँ सब जरूर कमेंट करियौ। यदि लाइवमे जुड़ै छी तऽ कमेंट जरूर कऽ दियौ ताकि हमरा स्क्रीन पर अहाँके नाम आओर जे कमेंट अहाँ जे प्यारासँ कमेंट केलियै, ओ कमेंट जरूर जुड़तै। तऽ जल्दी जल्दीसँ अहाँ करू। तऽ कमेंट मांगता, कमेंट राखी जी अपना आईडी पे व्यू मांगता तऽ मांगता। नहि मांगब सोना। नहि मांगब सोना, न मांगब हम चांदी, हम तऽ मांगै छी एक एक लाइक कमेंट, हम तऽ मांगै छी एगो लाइक कमेंट। हे दर्शक बंधु, तऽ जल्दी जल्दी अहाँ सब जुड़बै तबे हमरा आरके कनि गीतो गबैके मोन लगतै। तऽ अहाँ सब नहि जुड़ै छियै तऽ एहि लऽ कऽ हम आओर गीतो चुपचाप अहाँ लग बैसल छियै। ककरा सुनबियै दिल के हाल, ककरा सुनबियै, के रहतै अगाड़ी मे से तही सुनतै। हेलो गाइस, तऽ अहाँ हम छी राखी जी, हम अहाँसँ जुड़ल छी मधुबनी जिलासँ। जिलाके छियै तऽ जते आदमी फटाफट जिला पर लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, फॉलो कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ, जे सब करैके से फटाफट कऽ दियौ, छोड़ियौ नहि। कैला मधुबनी जिलासँ छी हम लाइवमे आयल। तऽ अहाँ सब जल्दी फटाफट करू आ मधुबनी जिलाके छी तऽ अहाँ देर नहि करियौ कोनो बातमे आ फटाफट जतऽ देश छी, विदेश छी, अरब छी, खरब छी, जतऽ छी ततऽसँ कमेंट कऽ दियौ फटाफट। ला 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 कमेंट में धनिया तो एंड मांगता नहीं, राखी जी एगो कमेंट मांगता, अहाँ सबके दुलर प्यार मांगता, राखी जी एगो कमेंट मांगता। दर्शक बंधु, अहाँ सब की भेलै, कैला ने अहाँ सब कमेंट करै छी आ किया ने सवालके जवाब अहाँ टटका टटकी मांगै छी? गणेश नगेन नागेन्द्र welcome जी, अहाँके लाइवमे स्वागत करै छी और ढेर सारे प्यार अहाँके। तऽ अहाँ सब फटाफट जुड़ू लाइव में, लाइव के साथ साथ एक कमेंट कऽ दियौ ताकि अहाँके नाम घोषित कऽ देबै हम I D पर। जिंदगी की राहों में कभी काल देखाइतो नहि रहै छै। कते आदमी कमेंट करैत रहल ने, ओ देखाइतो नहि रहै छै मोबाइल पर। गणेश जी दोगो कमेंट केलक तऽ शो केलक आइ स्क्रीन पर देखै छियै। आ आलोको जी अहाँके केलक, ओकरो शो करै छै। उदित कुमार से अहाँके केलकै, ओहो। शिव चौपाल जी कमेंट केने छै, ओहो छै, नजर अबै छै। आ गणेश जी लिख दै छै, देखियौ अपना प्यारसँ कमेंट I love you लिखे। देखियौ, हर बात सब तरीकासँ लोक तीन चारि तरीकासँ वही मम दाबि एक दर्शक बंधुके भी I love you कहि सकै, ऐसी वैसी बात नहि। प्यार, I love you मतलब प्यार होइ छै। आ जे इंसान सबके, जे कलाकार से प्यार करै छै, ओहिसँ जरूर लिख सकै, कोइ दिक्कत नहि। लिखू लिखू अहाँ सब। तऽ की कहै छियै? गणेश जी कहै है I love U आ वेरी नाइस पीस, मतलब अहाँके बढ़िआँ फोटो छै आओर बढ़िआँ लगै छियै, ताहि खातिर ओ अहाँके कमेंट कऽ thank देलक। यू, thank तीन यू। तीन गो तऽ देखियौ, गणेश जी कमेंट केलक तऽ बहुत अच्छा लगै छै आओर ओकरा रिप्लाइयो मिललै साथ साथ। ताहि लऽ कऽ हम दर्शक बन्धु कहै छी, जब लाइवमे जुड़ै छी तऽ कमेंट कैये दियौ अहाँ। जल्दी जल्दी करू दर्शक बन्धु जी। दिल न लगाना दिलदार सारे झूठे है। नहि नहि, एहन एहन बात नहि कहियौ। देखियौ, अहाँके किस आर thank दिल यू। सब भेजै है, देखियौ। Thank you, तऽ thank you, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमरा लाइक गणेश करै जी, छी। एकरा वीडियोके कमसँ कम शेयर जरूर कऽ दियौ। अहाँ एते प्यार करै छियै तऽ शेयर जरूर करियौ ई बातके, बुझलियै? वीडियो के लाइक करै छियै। आओर देखियौ, कलाकारो सब होइ छै आदमीके, हर आदमीके अपना अपना अथी छै, तऽ लोक हर तरहके होइ छै। तऽ चलू, अहाँ दर्शक बन्धु अच्छा देखली, प्यार दुलार देने इस तरह देबैत रहबै एकरा I D के, तऽ बड़ अच्छा लगै छै। कोइ बात नहि, अहाँ सबके जेहन केहन वीडियो कमेंट जरूर लिखू। एते वीडियो बनबै छी अहाँ सब, कमेंट नहि करै छी कि अच्छा है कि ठीक है, नहि ठीक है, केना आइ काल्हि की है। बक्सा मे ढुके वाला वीडियो बनेलियै, लोन वाला देखलियै ग? लोन वाला एलै तऽ देखियौ, इतना धूप मे उ वीडियो बनल ग से बक्सा बुझै मे पाइको छियै? गेलियै, तते धीपल छलै। बॉक्स जे हम आओर खरीदली क कमसँ कम 3500 मे बॉक्स लौली आर ओहि बॉक्समे राखि दी नुका कऽ। जैसे लोनवला गाँवमे आबै छै ने, तऽ जिस तरह नुका रहै छै ओही तरह ओसभ वीडियो बनौली गऽ। आ लेडीजके डर रहै छै हर हफ्ता लोनके जे होइ छै ने, जतऽसँ नहि ततऽसँ। हर आदमी लग पैसा नहि रहै छै। लोन तऽ उठा लै छै, लेकिन हर इंसान लग हर दिन पैसा नहि रहै छै। ओहिके हिसाब किताब भाय दर्शक बन्धु देने छल, तऽ ओहि पर हमर वीडियो बना देली गऽ। अहाँ सब देखू जा जा कऽ आओर वीडियो अहाँके केहन लगल से राय विचार अहाँ सब दैत रहियौ, ताकि हम अहाँके बगलसँ बोलै छी। अहाँ भले हम स्क्रीन नहि देखै छी, ओहि लए बात नहि छै। अहाँ देखियौ, जिनका हाईलाइट छै I D के, जिनका नाम छै, तऽ ओ तऽ अहाँके सामने उपस्थित छै आ हम साइडसँ बोलै छी। ओहि लऽ कऽ अहाँ सब एहि चीजके दिल नहि लियौ, ताकि देखबै छै। आओर हम फिलहाल अभी हमहूँ काम करै छी, तऽ हम कहलियै चलू दर्शक बन्धुके अभी समय हेतै, 5 बजेके समय छै, तऽ एहि टाइममे हम कहलियै कनि लाइव जुड़ि जियौ, ताकि अहाँके दर्शक बन्धु जे जिनका अहाँ वीडियो बनल ओहि आदमीके लिए ओ आदमी सब जुड़ि जेतै, ताकि अहाँके भी केना की राय विचार दऽ दियौ। ताहि लऽ कऽ हम आओर चाहली कि ई वीडियो अहाँ सब देखियौ। आ बड़ मेहनतसँ वीडियो बनल छै, बुझलियै? एक एक वीडियोके बड़ अथीसँ होइ छै। तऽ आ कतेक कसि कऽ भागै छै, दौड़ै छै ओ बेचारा, ओहो नहि देखै छै हम गिरब कि फँसब कि की हैत नहि हैत, टाँग टूटत कि हाथ टूटि कऽ मुँह टूटत, आ तब ओहि स्पीडमे दौड़ कऽ नुकाइ छै। केना जे अजीब लगै छै, मतलब आदमीके कभी घर पर चढ़ि जाइ छै, कभी बाथरूममे घुसि जाइ छै, कभी ट्रंकमे घुसि जाइ छै, की कहब, कभी चौकी तरमे घुसि जाइ छै। तरह तरहके वीडियो, कभी बाथरूममे सीट लऽ कऽ भागि जाइए। तऽ रंग बिरंग के वीडियो बनबै छै अहाँ सब तऽ लेल। अहाँ खातिर एते धूप गर्मी मईके समय छै आ मई जूनमे तऽ बुझिते छियै कते गर्मी छै जब दूर सब कोइ निकले के हैं। Welcome, सब कोइ के स्वागत यऽ। सब कोइ आ बहुत बहुत हम धन्यवाद चाहै यहाँ छी सबके। शंकर पैसी जी welcome, हम अहाँके स्वागत करै छी। आओर कहाँ हो भाभी जी? भाभी अहाँके सामने छै आओर अहाँ जे राय विचार गाँवे चाहै मे छै छियै हम अभी। आ दै छै ओहि तक। अभी अहाँके साथ साथ बहुत अच्छा अच्छा वीडियो फैनसँ एकटा बनल छै, एकटा जे जे आओर भी एकटा लोनवला वीडियो अबै वला है, ताकि एहि वीडियोके प्यार दऽ दियौ, ताकि दोसर वीडियो अहाँ लग तुरन्त आबि जेतै। तऽ हमरा जते राय विचार अहाँ सब दै छै, ओहि हिसाबसँ हम वीडियो बनबै छी। लोने उपस्थितिमे अहाँ सब कहलियै आओर दू चारि टा वीडियो एहन बनबियौ जे, तऽ हमर कहलियै ठीक है, बढ़िआँ बात है जे हम श्राद्ध देखनेसँ तऽ नहि हमरा कथीसँ नहि हेतै, ताहि लऽ कऽ मोबाइल ओ वला मोबाइल, ताहि लऽ कऽ। तऽ देखियौ, शामके समय भऽ गेलै। अहाँ सबके आरती हमरा घरमे होइ छै, फिलहालमे जे हइ स्टूडियो आरमे तऽ सब किछुमे होइ छै। तऽ अहाँ सब समय छै अहाँ आओर लग, हम चाहै छी कि शामके टाइम अहाँ फ्री हेबै, ओहि दुआरे लाइव जुड़ली गऽ। हाय। तऽ चन्दन जी, चन्दन कुमार welcome. आ देखियौ, इएह सब कहब अहाँ आरके, की कहब एहिसँ ज्यादा। आओर अहाँ सब राय विचार दियौ, अहाँ कमेंट वीडियोके प्यार दियौ। जे बनौले मेहनतके मेहनतके अहाँ रङ्ग लेबै, शेयर सब्सक्राइब फॉलो लाइक नहि करबै, कमसँ कम तऽ नहि अहाँ लग समय तऽ एकटा शेयर तऽ कऽ दियौ। शेयर करैमे 5 मिनट टाइम लगै हइ या चलू सॉरी तऽ देखियौ 5 मिनट कते नहि लगै यौ बजलै 2 गे मिनट। हँ, एते एते मुँह दुखा गेलै बजैत बजैत। तऽ दर्शक बन्धु, तब हमरा अहाँ आओरके लिए हम 16 मिनट टाइम देलहुँ। आब देखै छियै साथ साथमे अहाँ सब जहाँ अहाँ तक लगे। सबके स्वागत यऽ, welcome. केना छी अहाँ सब साथी सब? तऽ हम यही चाहब कि अहाँ सब जल्दी जल्दी लाइवमे कमेंट करू, प्यारा प्यारा कमेंट, सारे कमेंटके रिप्लाई मिलत। आओर अहाँ सब कोन तरहके वीडियो देखै लए चाहै छी ओहो सब कमेंट करब अहाँ सब, ओहि तरहके वीडियो अहाँके देखाओल जायल जेतै। तऽ आओर कतऽ कतऽसँ लाइवमे जुड़ल छी सेहो कमेंट करब अहाँ सब। तऽ हम चाहै छी कि अहाँ सब लाइवमे जुड़ू आओर अच्छा अच्छा कमेंट करू लाइवमे। आओर वीडियो केहन लागैए देखैमे ओ कमेंट कऽ के बतायब कि राखी जी अहाँके वीडियो अच्छा रहैए या खराब रहैए, तऽ कमेंट कऽ के अहाँ सब बता सकै छी। फिलहाल तब तक के लिए हमरा आरके फेर दू इजाजत, आओर फेर हमर आयब अहाँके बीचमे बड़ जल्दी एक लाइव फेन लऽ कऽ एक वीडियोके तैयारी होइ छै। वहाँ वीडियो बनतै केना एगो बनतै वीडियो से बढ़िआँ बनेबै जे अहाँ सबके मोन पसन्द हेतै, ओहन वीडियो बना कऽ अहाँ सबके देखायब। तऽ फिलहाल तब जद तक एहि वीडियो, फिलहाल एहि वीडियोके एकटा बॉक्सवला वीडियोके अहाँ सब जे दऽ दियौ। बक्सामे ट्रंकमे नुकायल छै ने, ओहि वीडियोके अहाँ सब मिलियन पहुँचा दियौ, ठीक ठीके मिलियन पहुँचा दियौ। एहिके पीठे पर उ वाला वीडियो अहाँके देब, अभी बतायब नहि, फिलहाल देखब, बता देब तऽ सारे मस्ती खतम भऽ जेतै। तऽ अहाँ सबके देखायब, तब तक अहाँ सब लाइवमे बनू आओर वीडियो पर प्यार आशीर्वाद दियौ, वीडियोके शेयर करू, कमेंट करू। हम इएह कहब, आओर अहाँ सबसँ की कहब, अहाँ सब तऽ जानिते छियै, अहाँ सब किछु नहि कहै लए चाहै छी। तऽ चलू आब हम आओर खाना बनबै लए जाइ छी, बहुते टाइम साँझ पड़ि गेलै, तऽ ताहि लऽ कऽ चाय तऽ पी लेलियै, आब खाना बनेबै। तऽ अहाँ सब मस्त रहू, स्वस्थ रहू आओर वीडियोके प्यार आशीर्वाद दियौ। अच्छा अच्छा वीडियो कंटेंट, अच्छा अच्छा कंटेंट बना कऽ अहाँ सबके देखायब।